यौ पंडीजी के देखियौ ने कनि फोन कऽ कऽ, बड अबेर भेल जा रहल छै। की देखिए, हिनका सबके इएह सब गड़बड़ बात भऽ जाइ छै, कखनो समय पर नहि। आ एबो करता कि नहि एता तकर कोनो ठेकान, की कहल जाय। से तऽ हम अहाँके पहिनहे सचेत केने रही जे कोनो ढंगर पंडीजी के देखू। यो सत्यनारायण भगवान के पूजा छै, कोनो छोट मोट इम्हर उम्हर भगवान के नहि। हाँ बुझलिए, बड नम्बर भगवान के पूजा छै। एतऽ तऽ एकटा नाम ले पंडीजी तऽ भेटनाइ मुश्किल छै, अहूँमे अहाँके ढंगर पंडीजी चाही। कहियौ ने जे अहाँके नैहर वाला कोनो पंडीजी के हम बजा कऽ आनि दिअ तऽ अहाँके बड नीक लागत। एकोटा तऽ मनोकामना पूरा होइत नहि है, खाली झूठे के एते पूजा करवाबै छी। तऽ से अहाँ अपने नैहर से कोनो पंडीजी के बजा लिअ, हम अहाँके रोकऽ लगेलहुँ हेँ कि? एक बेर तऽ बजेने रही अहाँ अपन कोनो पित्ती के जे सत्यनारायण भगवान के पूजा में बृहस्पति के कथा सुना कऽ चलि गेलथि। एहन एहन पंडीजी सब आनब तऽ कतऽ से मनोकामना पूरा हैत? अहाँ अपन काज करू, हम देखै छियै, बजा दै छी पंडीजी के। आइ काल्हि के बनै छै पूजा करबै वाला पंडीजी? जय भेट रहल यऽ से धन्यवाद बुझू। से आब जहाँ से हुए ताकि कानू पंडीजी के। 1 घंटा के भीतर अगर पंडीजी नहीं एला तऽ हम अपन उपास तोड़ि देब। अहाँ फलहार नहि केने छियै? की फलहार करू? अहाँके जे सब फ्रूट सब आनऽ लए कहने रही से सब तऽ अहाँ अनलहुँ नहि। तऽ अनलहुँ एहि केरा, कटहर, लताम, अल्हुआ, सुथनी सब। एते बुझा कऽ अहाँके कहने रही जे यौ कनि कीवी लऽ लेब, चेरी लऽ लेब, स्ट्रॉबेरी लऽ लेब, ड्रैगन फ्रूट लऽ लेब, तऽ अनलहुँ कथी? तऽ शरीफा। की फलहार करू? आ किया जे फल हम अनलहुँ हन से सब फल नहि भेलै? हाँ भेलै। देखियौ आप पंडीजी के। लगैए पंडीजी आबि गेला। बाय। अरे हाँ बुझे गलत नंबर टिपा गेल। अरे ई पंडीजी वाला काज अहाँ फेर कहिया से यौ? अहीं सबके पूजा करबै के छै की? हाँ हाँ पूजा तऽ हमरे सबके करबऽ के छै, लेकिन फेर अहाँ दोसर काज केना शुरू कऽ देलियै? हम सब तऽ दोसर पंडीजी के बजेने रहियै, फेर अहाँ कोना आबि गेलियै? नहि, अहाँ जे पंडीजी के कहने रहियै ने, हुनकर घर पर गाम में महेश बियाह गेलै तऽ हुनका जन्म सोच लागि गेलै, हमरा भेज देलै। वेटर वाला काज के बाद तो यह काज शुरू केलियै एखन। नहीं नहीं, मतलब कोनो दिक्कत नहीं, अहाँ सबके ठीक नहीं लगैया तो कोनो बात नहीं, हम जाइ छी। नहीं तो अहाँ सबके फेर में पड़ि कऽ हमरा ही वो काज से हाथ धोइ पड़त। निकलै छी। निमन लागल अहाँ सबसे दोबारा भेंट कऽ के। अरे नहीं नहीं, अहाँ आउ नहीं, जखन आब आबिए गेलहुँ हेँ तहन अहाँ एतै आउ, एतै कराउ पूजा। अहाँ सब हमरा बड़ तंग करब पूजा करबाबैमे, ओतेक नहि हैत हमरासँ, हमरा जाय दिअ, हम नवसिखुआ पंडीजी छी। अरे अहाँ मैथिल भऽ कऽ एते किया डराइ छी हो? अहाँ करू पूजा स्थिरसँ, अहाँ जे कहबै जहिना कहबै तहिना पूजा हेतै। भऽ गेल? ठीक छै, तऽ हमर पूजाके दक्षिणा हैत 2100 रुपया प्लस GST plus SGST। पहिने बता देने छी, एहिमे नानुकुर नहि करब। अच्छा ठीक छै, अहाँके कोनो समस्या नहि हैत, अहाँ चिन्ता नहि करू। लेकिन पहिने अहाँ ई कहू जे अहाँ बियाह केलियै कि? कहाँ गेलियै एखन? कोनो नहि, आब तऽ पंडीजी अपने बनि गेल छी तऽ बियाहो अपने कऽ लेब, लेकिन पहिने पूजा करब, बड अबेर भेल। तऽ धोती पहिरबै ने? धोती लऽ कऽ एलहुँ हेँ कि नहि? अहाँ ई पहिर कऽ थोड़े पूजा करेबै, धोती धोती पहिर कऽ पूजा भऽ गेल, शुरू भऽ गेल अहाँके वएह लफड़ा सब। अब हम मतलब धोती कतऽसँ लाउ यौ? हँ, ओना तऽ धोती तोती हमरा नहि पहिने अबैया। दियौ इनका धोती, इनका दियौ। पहिरेतै के? इएह पहिरा देतै, हमरो इएह पहिरबै छै। नहीं महाराज, आइयो ई अगरबत्ती कोन अछि? बड़ा सुंदर गमक रहल है अगरबत्ती। हाँ हाँ, अरे ई अपने इम्हर के अगरबत्ती छै, मुंगेर से मंगवेलहुँ हन स्पेशली हम अहाँके। हम मंगेलियै, हिनका कोनो ठेकान रहै छनि? यो नूतन अगरबत्ती छै, अपन मिथिला के स्पेशल। हाँ बुझलियै, अहीं मंगेलियै, अहीं के सब चीज के ठेकान रहैया। अच्छा, नूतन अगरबत्ती छै ई, बहुत बढ़िया छै। हम अपन जजमान सबके इएह कहबै खरीदै लए। हाँ किया नहीं, एकदम। चलू तऽ शुरू करै छी। तऽ पंडित जी के किछु फलहार तलहार नहि पुछलियनि? फलहार पुछियौ ने कनि, की फलहार पंडित जी किछु करबै फलहार? हैया तऽ छै ने फलहार, केरा छनि, संतोला छनि, करथिन फलहार। हाँ हैया लिअ ने पंडित जी ई सब। केला हम नहि, केला हमरा कॉन्स्टिपेशन भऽ जाइ है, बुझलियै कि? हम तऽ बस वएह ड्राई फ्रूट आ दूध जे होइ छै, ओ दूध पैकेटवला नहि, ओ जे ओरिजिनलवला जे दुहाके जे अबै छै से पियै छी। केला बड़ा दिक्कत छै। ठीक छै, लेकिन पूजाके बाद ओ सब खुआ देबै, हमरा कोनो दिक्कत नहि छै। हँ ठीक छै, चलू कहियौ ओम। जल लिअ, पहिले जल लिअ, कहियौ ओम। कहियो नहीं हो जा पंडित जी, कुश हिनका देबे ने के लिए ना पूजा स्टार्ट कर देलियै। तो पंडित जी अहाँ कुश हमरा देबे ने केलहुँ, भने याद दिएलहुँ अहाँ। कुश लऽ के एलहुँ कि नहि? कुश ई की होइ छै? हम कहाँ ई सब लऽ के एलहुँ हैं? तो हिनका कुश दियौन। पंडित जी ई सब गलत बात भेल, अहाँ अपन पूजा के सब सामान लऽ के चलल करू, ई सब ठीक बात नहि भेल। पूजा के सामान? ये ओकर सामान लऽ के हम केला चलब? यो अखन जे पूजा भऽ रहल छै सत्यनारायण भगवान के, से पूजा के सामान। हम कहलियै ओ पूजा हमर भैया के सैर छथिन ना। बाप रे बड़ बदमाश, ओकर सामान हम नहि छुए छी, बाप रे बाप। लेकिन ठीक छै, आब ध्यान रखब, आगे से हम पूजा के सामान लऽ के आयब। कोन पूजा के? ई पूजा के कि ओ पूजा के? हे खूब हम अहाँके देख रहल छी इम्हर उम्हर में, बुझलियै कि नहि? चुपचाप पूजा करू मोनसँ। पंडित जी अहाँ शुरू कराउ पूजा। हाँ कहियौ ना ओम। कंफ्यूज हम कहलियै कि